देखै छा, एगो दू दू गो हम बच्चा, जौआ बच्चा हमरा भेल जे कमजोरी हो गया बदर खसुआ। अरे एगो बच्चा है नहीं, दू दू गो बच्चा हम सम्हारू। रे बैठ ना बौआ, बैठ ना। नहीं देलको हन बिस्कुट पप्पा? नहीं आबे दै कोढ़ी बाके, ओकरा हम जुआ खेला दै छियै, दारू पिया दै छियै। ओ बाप के थैली पर जाए के टावर पर बैठेला, जुआ खेलेला, बढ़नी लऽ कऽ झाँटि के भगेबै हम। बौआ खाना खेबही? आँय रे, खेबही खाना? ये कैला चरचराइ छै पुरान साड़ी नहीं कि खाय ले देबे हमरा? हैं, पूरा घर के माथा पर उठेने रहे। तोरा सबके देलको खायला? नहीं देलको? रुक जा, आइ हम एकरा टटारि दै छियै। तू रुक। धिया पुता के खायला नहीं दै है टाइम पर, आ हम आब तऽ हमरे पर हनहनाइत रहतौ। अथी धाम धामन जा। तू पहिले बैठ के बज। बैठ के तू हमरा चैन से जुआ नहीं खेले दै छै, हम हारि जाइ छी धड़फड़ धड़फड़। दादा के कर्जा लऽ के बाप के खेलै छी? हम अपन पाइ चीर के धऽ देबो बटर खतुआ कोढ़ी बा कहीं के, मरकी वाला, टुनकी वाला, हैजा वाला। हमरा चीर देबी? नहीं, तोरा बाप के चिरबो, तोरा केना चिरबो? देख लिया। सुन, तू जे जाइ छी, सुति उठै छी, जाइ छी पैसखाना में दारू पिए ला, टावर पर जाइ छी तू जुआ खेले ला, तोरा कमाई धनमाई में कोड़ी फूटल हो, कुष्ठ नहीं, भेल हो। हमरा आदत तू बच्चा गिरल हो। हमरा आदत भऽ गेला। आदत हो गेल हो तऽ आदत बढ़िया से सुधारबो हम। तू खाय ले दे हमरा पैसा। हाँ, खाना खेबा तऽ ले खो, निकाल दे छु, खो। आ दू गो तरुआ धऽ दिए का, मिरचाई तैर दिए। तू रे कोढ़ी बा, बेशर्मा, बेसहाया कहीं के, निर्लज्जा। हाँ, नहीं तो तिलकोर के पत्ता किया ने उजाड़ दै छौ उम्हर से? ओकरो तरुआ तऽ बढ़िया होइ है। नहीं, तोरा ले अनेमा के पपीता के देबो तरुआ, तैर के, छानि के, टाँटि के। ये उ लीवर में काम दै है अरनेमा के पत्ता। ये तू पागल भेल छै जे तिलकोर के पत्ता के तरुआ बन? पागल हो तो तोर खानदान पागल हो तो तोर सात पुरखा। अच्छा, तो तू हमरा खानदान के कटबही? कटबे करबो। रे छोरा सब, तू चल बाहर, बाहर चल। आइ होतो अभी नाटक ड्रामा हम चालू कर दै छियै। रोक एकरा। तू नहीं मानबी है ना? नहीं, नहीं मानबो। तो तोरा हम बजल कसुआ कहीं के। पूरा खानदान के उकट देलक हम। आइ मरल जियल के उकटते तो शरम होय है? देखै छी? बजल कसुआ, हम ओरा नहीं छोड़बो। हम अपना बाप के फोन करके बोलबो जे तब तोरा हम बतियेबो। ओरा नहीं छोड़बो, बजल कसुआ कहीं के। तो हमहूँ अपना बाप के बोलबै छियौ आम गाछी में है। हैं, बोला बोला तू अपनो बाप के। बाबू हो, ओ बाबू। ये लगे हमें बजे कसुआ, तू फोन ला, फोन ला। बैठ तू इधर, तू बैठ। आई सरदुआ के हम छोड़बै नहीं यार, ओना नहीं छोड़बै बजर खसुआ के। अब उ छोरा सुखबा छोरा कहाँ गेलो? घर सुखा ओकरो बोल। होगा चले चलो उधर। हेलो। झगड़े लड़ाई। हाँ बाबू, गोर लागै छियै। नहीं, तू फोन पर हम नहीं बतेबा, तू जल्दी से हमरा घर पर आबा, बुझला? हाँ, नहीं एबा तऽ हम कटि जेबा, मरि जेबा। तऽ जल्दी से ना तू चलि आबा। हाँ, हम रखै छियै। कथी लए झगड़ा करे जाइ छै तू सब? तू कोढ़ी बा, चुपे रह, चुपे रह तू। और तू हमरा गुस्सा नहीं दिला, ना तो मर्दाबा के गुस्सा हम तोरे उतार देबो। रे छा, जो तू नाना आबो, नाना के लेने आजो। ना ना के। नहीं नहीं, पहले दादा के बोले ने आम गाछी में होतो जो। अच्छा, नाना के। जे करम से कर, ना तो तोरा हम पाती पाती डाकबो। आ नाना के बोलबे। बात मानू नहीं मानू? ए, नाना के बोलबे गेला के मार के फेंक देबो। पहले दादा के बोला के कथी ला। होते छोरा? जाओ नाना के बोलबो, जो नाना के बोला कर तू जो। तो तू दुनू भाई। तू जो नाना के बोला है, तू जो दादा के बोला के ला। ठीक है बाबू, जाइ छियै। जो तू। जाइ छियै, जाइ छियै बाबा के बोलावे ला। हम माय बाप झगड़े करत रहे, खाली खाली झगड़े करत रहे, हमरो परेशान कऽ के धऽ दैया कर। जाइ छियै बाबा के बोलावे ला। ओ बाबा, ओ बाबा, चलो ना। अरे कथी भेलौ रे? अरे आम देखी ने, फड़ल छै के? चलो ना तोड़ जल्दी लेलको। हो। अरे की भेलो? झगड़ा करे है कल के झगड़ा करे है? मम्मी पापा झगड़ा करैत रहे। मम्मी पापा झगड़ा करे है? बाबा कल के बोलाबे। अरे की भेलै रे? चला ना जल्दी हो। अरे चलै छी ने, हमरा ओतेक चलियो फिर हैत तहन हम चला चलब। गिर के पड़ते, चला ना। अरे तोरी के रे, हम गिर पड़ब रे। हाँ, इएह घर छै, इएह गाय। ना ना आइला, गोर लागै छिया। खूब खुश रह बौआ, बढ़िया छै ने? हाँ, ठीक छिया। रौ, किया हमरा फोन केलको तोहर माय रे? आ पता नहीं बा नाना की होए मम्मी पापा के घर पर, हरदम लड़ते रहे है दुनू। आब एना हम 2 दिन पर जे हमरा फोन करतै, काम धाम छोड़ के एबै, ई ठीक लगे है? आब तू से तू हमरा सब की नहि कहै छह? समझाबै छी माय के? की कहै छ नाना, हम तऽ माय के समझाबते रहै छियै, लेकिन हमर बाबू जे है से हरदम जुआ खेलैत रहे, जाके भोरे भोरे पैसखाना में दारू पीलक, तारी पीलक, ओहि ला माय के खींच लहर जाए बाबू नाना, बुझला है? अच्छा। तो ओहि ला पाहुन हमर माय पाहुन लड़े खूब लगे दारू बाबू उरू से। पिए छौ? हाँ, आइ चला, तू अपने से जाके समझा दे है बाबू अच्छा, के। आइ चल, बढ़िया जे है समझाबै छियै। हाँ, चला। चला ना हो बाबा, चला ना। समझ अहाँ केना यौ? यौ, हमरा तऽ फोन केलक हन। की? जे आबै लए। आबै लए? हमरो या पोता घिचने जाइए तऽ काने चलो खींचै बाबा। छलहन, कानि कानि के कहै छलहन आबै लए, जल्दी आबै लए। जल्दी चलू हो। नाना, जल्दी चला। अहूँके रहने नहि रे, पता चलै यऽ? छी, समैध सँ कनि बतियाइत यौ, चलै छी। अहूँके नहि पता है समझ? हमरा तऽ एकदमे नहि साफ पता अइ। चलू, आब आबि गेलहुँ, घर आबि गेलहुँ तऽ चलू। बात की छी? यहाँ से बैठा, पानी आर लऽ कऽ आबै छी हम, तू बैठा यहाँ पर। आ छोटका बौआ कहाँ गेलौ? छोटका बौआ सब गेल होतै स्कूल पढ़े लए। ले, ई राखि दे, ई बौआ एतै तऽ मिठाई दऽ दिअ। अच्छा, ठीक है नाना। ठीक है, बैठू। अरे आब- बढ़िया छी ने समझ? हाँ, बढ़िया तऽ छी, लेकिन अकस्मात हम तऽ छलियै आम गाछीमे, अयो आम बहुत झड़ि गेलै, की कहै छी, आ धिया पुता सब जाइए, ओ झटहा मारि मारि कऽ से आम तोड़ि लैए। हम ओम्हरे बेकल छलहुँ, अखने पोता गेलै हन, धरफड़ायल धरफड़ायल एकदम, हौ बाबा, हौ बाबा। अरे की भेलौ? तऽ कहैए, हौ बाबा, चलो ने घरमे, चलो ने घरमे। की छियै से हम किछु बुझबे नहि केलियै। यौ, उएह तऽ कहै छी समैध, ई 2 दिन पर हमर दाइ जे बजा लै छथिन, ई झगड़ा डंटा होइ छै। अहाँके बौआ नहि ठीक रहैया की सुनै झगड़ा छी? डंटा होइ छै? हाँ, हमर हमर ओ नाती कहै छल जे पप्पा दारू पी के जुआ उआ भी खेले है आब। दारू पियै छै? हाँ। नहि, हमर बेटा दारू नहि पियैया, कहियो काल। आब से तऽ आब अहाँ पुछबै ने। कहियो काल कनि संगत में पड़ि गेल तऽ कनि पी लेलक। आब अच्छा। एकर अलावे हमरा बेटा के जुआ तुआ खेले के अभ्यास नहि छै, नहि। से अहाँ बुझि लियौ, लेकिन कहियो कनि जब पी खा लेलक ने तऽ कनि मनि जुआ खेल लेलक। आयो समैध, हाँ। अहाँ जखन बियाह करबै के छलन ओहि टाइम में तऽ कहलियै जे हमर बेटा बड़ कमाइया, बड़ नीक आदमी है, आ ई अहाँके सुनै छी जे दारू पिए है, जुआ खेलैया, अहाँ कहै छियै कनिए कनिए। रे, कनिए कनिए से ने ज्यादा होइ छै। आइ तऽ कनि मनि संगत से ने ओ कनि पीब लेलकै या कि ओकरा संगे कनि जुआ खेल लेलकै। अहीँके बेटी कोन सुन्दर अइ, जखन आयल छल घरमे एकदम बाप रे बाप जरल मिरचाइ जकाँ एकदम सौंसे घरके महकेने रहैया, आ अहाँ हमरा कहै छी खाली अपना बेटी के नहीं समझायब? हमरे बेटा के खाली हमर दोष दै बेटी छौ। के काम हमरे की है? बेटा के खाना खाली उना दोष दै। बनेते, घर के साफ सफाई रखते। उ अहाँ के बेटा जे जे दारू पिए है, जुआ खेले है, ई जे छै से ई कोनो लड़का के संस्कार भेल यौ? हाँ, तऽ ई लड़का के, हमर बेटा के अवगुण खाली बताउ, आ अहाँ के बेटी के घर में ने रोटी बनायत टाइम पर, ने खाइ लए देत हमरा बौआ के, आ उठले बस दुनू एकदम फटम फाटी एकदम लागि जायत, ई कोन तरीका वाला बात भेलै? आँय, चलू, ई छै आइ तरीका पूछे के लै बात? छियै, आइ पूछे लै अच्छा छियै। से पूछि लियौ दुनू के, की हेतै से हेतै। अच्छा, ठीक छै। दाइ गे, गे दाइ। हाँ बाबू। एम्हर आब। आ गेल। हाँ। हाँ। गोर लागै छियै। खूब आनंद मंगल रह। बापे के खाली खूर छूतो आ एमहर ससुर के की जे पैरो नहीं छूतो, या कहै छै दाइ, बेटी के तोरा तऽ हम संस्कार ई संस्कार नहि देख देने लियौ। छलियौ। ससुर जे बैठल है हुनको प्रणाम करह। नहीं, बापे के खाली खूर छुओ आ ससुर के पैर छुए के कोनो मतलबे नहीं छै। देख लियौ संस्कार। अहाँ कहै छियै फलना चिलना, हमरे बेटा में खाली दोष अहाँ देखबैत रहै छी। ई छियै अहाँ सबके तरीका? अरे, ई भऽ जाइ है, कखनो काल भऽ जाइ है है। की बतियाब रे? बियाहक बेर में कल हमर बेटी हम संस्कारी, हमर बेटी हम नीक है, एम्हर ई है आ ओ इएह छियै बेटी के की भऽ संस्कार। गेलै, नहि भऽ गेलै, हमरा समझ आब नहि अहाँ आयल। मतलब इएह आब गुण अपना में आपस में आब उ लड़ाई छोड़ि के अब हम अहाँ लड़ाई करबै। यो समय एगो बात अहाँ बुझू। बाबू एना नहीं हमरा होता। कहै के ओए मतलब- मर्दावा के बोला है, ओकरो पूछा कि की बात है। बजाओ अहाँ अपना तू बेटा के बता। बजाओ तब। बजबै छी बौआ। हाँ। रे बकचलहा। ओ की भेल हो? एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ। बाबू खूब छुआई छी। खूब खुश रहू, खूब खुश रहू पाहुन। की सब सुनै छियै पाहुन? कहाँ किछु भेलैया? नहि कुछ भेलै? कहाँ कुछ भेलै? आयो ई 4 दिन पहिले आयल छलियै, फेर आबै छी, एना आबै जाबैत रहबै। हमरो जे छै अहाँके साउस जे यऽ मारि बजैत रहै छै जे कहाँ जाइ छी अहाँ 4 दिन पर। तऽ हम कहाँ कुछ केलियै? अरे तऽ तू कुछ जे नहि केलही हाँ। तऽ ई जे पोता जे हमरा गाछी में गेल छल बजबै लए, हाँ। किया तोरा में की भेल? हमरो हमरा दाइ तू फोन बाजी केलक बोलू, हँ। तू एनिया के नहि रहै हौ। ओ तऽ मरछिया है, ई मरछिया है। ओ एनाहिते बिन बिनाइत रहे गाछी में। बाबू एना नहीं होता। वो कहते कि कहे लायक रहते तब ना कहते कि कोई अपन सच्चाई कहे है। देखा मर्दावा है, एक तो हमरा गाड़ी दै के मन करे। हमर मौसा जे रहे टीवी दौड़ के गेल धोछिया कहाँ से कहाँ फंसा के गेले। की कहलकै कुमार में ई कमाई है ऊ कमाई है हवेली है आ है हाँ। किछो नहीं है नहीं, कमाई नहीं छियै हम, एनाहिते रोज बैठल के रहै छियै। जुआ खेलै है, छौड़ा के बिस्कुट आर नहीं दै है कन, एगो चॉकलेट नहीं दै है कन खरीद कऽ, कोई पैसे नहीं, पैसे नहीं आ। आ सुनै चल छियै जाइ है जुआ समैध? खेलै ला। आब सुनै छियै ना? हम तऽ सब सुनै ये बुढ़वा की जाने के, बुढ़वा तऽ खा ले भरि दिन आ चल जाइ आम गाछी में। बुढ़वा के की मालूम है कि घर में कौन सा बड़ी पकै है। देख लियौ, 3 तौला अचार बनेलकै, बुढ़बे आमला के देने छलै घर में। रे बौआ, से बुझियौ। बौआ सुन ने कनिया, सुनू ने रे, आब दुनू प्राणी केना कऽ मेल मिलाप कऽ कऽ घर में रहब से करू। हम तऽ आम गाछी ओगरे ले चलि जाइ छी, हम की जाने गेलियै जे अहाँ दुनू झगड़ा करै छी आ की करै छी। ई उचित भेल? अहाँ अपना बाबूके बजा लेलहुँ, ई हमरा आम गाछी ओगरनाइ छोड़बाके एहिठमा बजा लेलक। आम गाछी में से चोर घुसि कऽ आम तोड़ि लेत, किछु करत। अच्छा की केना दुनू गोटे शान्त हैब से हमरा बताउ। किछु नहि भेलैया। के नहि अपना घरवाली के मारै है? देखै छियै 3 टाइम मारै है घरवाली के। हाँ बाबू, तऽ हम कहलिया कि हमरा लऽ चला साथे, ठीक है? अगर रहबै हियाँ तऽ मर्दावा के कहि दहक नहि दारू पीतै, नहि जुआ खेलतै आ नहि हमरा मारतै पीटतै, तभिए हम रहि सकली। हम सुनै छियै की कहैया? हम मारलियै नहि एकरा, तऽ खाली दुलार केलियै। दुलार के? हाँ। देखला बाबू, देखला? अच्छा अच्छा दाइ, जब ई दुलार करै छथुन तऽ तू हिनका दुगुना दुलार किया ने करै छह? देखी सही कहै छ बाबू। हाँ। हम तऽ ई भुलाइए गेल छी। हाँ, तू जे छै देखलियै, देखलियै समझ? हाँ। अहाँके बेटी के काज देखलियै? की? बेटी अहाँके की केलकै? की केलकै? हमरा सामने में 2 थप्पड़ हमरा बेटा दू के थप्पड़ मारलकै। मारलकै। हाँ? ओ दुगना दुलार करै छै। अहाँके बेटा दुलार करे है ने? हाँ, हाँ। हमरो बेटी दुलार प्यार करे है, दुगना केलकै, एहिमे की भऽ गेलै? तऽ हमरा बुझाइ है ई हमरा दुनू के चक्कर में ई दुनू बुढ़वा नहीं लड़ि जाए। हैं? हम तऽ धीरे से मारलियै, तू तऽ हमरा बहुत जोर से मार देबी। हाँ, हमहूँ बैरे में तोरा जोर से मारलियै। हाँ ऑडियंस लोकनि, एगो बात के ध्यान राखब, आइ काल्हि के परिवार जो प्रेम से नहीं करबै, प्रेम से नहीं चलेबै तऽ नहीं चलत। हाँ, जेहन दुलार प्यार अहाँ करबै ओहने दुलार प्यार अहाँके मिलत। तैं हेतुसँ अपना बच्चा लोकनिके सुधारि कऽ राखब, जाहिसँ कि ओ ने तारी पिए ने दारू पिए, अपना घर परिवारमे नीक जकाँ मेल मिलापसँ रहए, ने जुआ खेलए, ने चौक चौराहा पर उल्टे घूमे फुरे। ताहि दुआरे मिलजुल के रहब, मिलजुल के रहब, अपना परिवारके नीक जकाँ रखब। जय श्री हरि।